बसवाड़ा गाँव के छथि। देख सकै छियै जते कतेक जनता एतऽ जमघट लगेने छथि, ठाढ़ छथि। हिनका सबके साथ कहि सकै छियै जे धोखा भेलै, यानी ई सब नागरिक रहितो नागरिक नहि छथि। पंचायतमे छलथि तऽ हिनका सबके कहल गेलनि जे नगर निगममे अहाँ सब चलि गेलहुँ। तऽ ई पिछला जे पंचायत स्तर पर जे मुखियावला इलेक्शन भेल रहए तऽ हिनका सबके मत देबऽके अधिकार नहि देल गेलनि। कतहु ने कतहु हिनका सबके मत छीन लेल गेलनि। हिनका सबके आश्वासन देलकनि जे नगर निगममे जोड़ल गेलै। आब जखन अखन नगर निगमके बात भेलै, जखन परिसीमन भेलैए, आब ई सब सोचला जे हमरा नगर निगममे भेल तऽ आब हमसब नगर निगममे जे छै से वोट खसायब। तऽ ई सब अपन मतके लेल खड़ा भेलै। तऽ हिनका सबके जखन परिसीमन भऽ कऽ अहाँके मतदाताके जे सूची तैयार भेलै तऽ मतदाताके सूचीके आधारपर हिनका सबके नाम पूराके पूरा अहाँके 545 आदमीके हटा देल गेल। जे जय मिथिला, हम सरोज, अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। जेना बता दी जे ई जे छलैए से पहिले पंचायतमे छल आ अखन नगर निगममे एकरा सबके जोड़ल गेल। अहाँ सबके बता दी जे अखन हम बसुआराके 38 नंबर वार्डमे छी। तऽ हमरा पीछा जनता सब छथि, हिनका सबसँ हम पूछै छी जे हिनका सबके पंचायतमे कते समस्या छलनि आ हिनका सबके निगममे जे जोड़ल गेलनि हँ तऽ की सब समस्या छै। अहाँ सबके निगममे जोड़ल गेल तऽ निगमक सब सुविधा भेटैया? झाड़ू बहारू एम्हर सबमे अबै छै? झाड़ू तऽ काल्हि परसू नहि एलै हँ, काल्हि नहि एलै। आ कहाँ जोड़ल गेल निगम में? नामे नहीं है कहीं। काल खिना आयल रहा झाड़ू, सुने, कल झाड़ू देने के लिए आया था। हाँ। आज बूढ़ा नाथ मंदिर से घुर कर चला गया। हम उससे कहा जो आज क्यों नहीं झाड़ू? तो नहीं, वहाँ निर्वाचन आयोग हम लोग का जो है, हाँ। निर्वाचन पदाधिकारी, हाँ। मना कर दिया गया है जो परिसीमन में आंकड़ा नहीं एलै है? नहीं, वही नाम नहीं है, इसीलिए ऐसा हो रहा है। जो हम लोग का नाम आया है न नगर में न पंचायत में। तऽ ई पंचायते अछि अखन? हाँ, पंचायत तो नहीं है। पंचायत में कैसे कहाँ दिए हम लोग मुखिया को? पंचायत में से हम लोग को छांट दिया गया कि बोले नगर में, नगर में आ गए हैं और नगरों में नहीं आया। अच्छा, अनाउंस भेल रहे ने जे ई अथी में नगर निगम में जोड़ल जाइ छै? अनाउंस भेल छै, वोटर काटल, वोटर भी काटल गेल छलै। ई नवका परिसीमन में वार्ड नंबर 38 में इंक्लूड कयल गेल है? इंक्लूड राजहन परसीवन छै, परसीवन जे काटल छै राजहन, मगर अभी तक वोटर जे लेलकै मात्र बुढ़वा महादेव तक के, बुढ़वे महादेव तक के परसीवन में लेलकै। बूढ़े महादेव तक? हाँ। तक लेलकै। तऽ हमरा सबके ने पंचायते में जोड़लखिन आ ने ई नगरे निगम में जोड़लखिन, हमसब कतौ के नहि छियै। अहाँ सबके बता दी जे ई बसुआरा गांव है जतऽ हिनका सबके जे ई कोन वार्ड में पड़ै छै? वार्ड नंबर 38 में। पहले पहले था 11 नंबर वार्ड, पहले था। कहि सकै छियै नागरिक के नाम पर हिनका सबके अखन तक कोनो अधिकार नहि। अगर हिनका सबके पूछल जाय तऽ ई सब नागरिक रहैत में नागरिक नहि छथि। एहि लए कि हिनका सबके नहि पंचायत में जोड़ल गेल छै आ नहि नगर निगम में जोड़ल गेल। हिनका सबके कतहु ने कतहु अहाँ सबके आश्वासन देल गेल जे अहाँ सब नगर निगम में छी। जी हाँ, मुखिया कहा। तऽ पिछला पंचायत में अहाँ सब वोट देने नहीं। रहियै? नहीं, तब काहे, तब काहे ई बात होता? मुखिया में नहीं कहीं। तऽ मुखिया वाला इलेक्शन में नहि छै। जते कतेक जनता एतऽ जमघट लगेने छै, ठाढ़ छथि, हिनका सबके साथ कहि सकै छियै जे धोखा भेलै, यानी ई सब नागरिक रहितो नागरिक नहि छथि। पंचायतमे छलथि तऽ हिनका सबके कहल गेलनि जे नगर निगममे अहाँ सब चलि गेलहुँ। तऽ ई पिछला जे पंचायत स्तर पर जे मुखियावला इलेक्शन भेल रहए तऽ हिनका सबके मत देबऽके अधिकार नहि देल गेलनि। कतहु ने कतहु हिनका सबके मत छीन लेल गेलनि। हिनका सबके आश्वासन देलकनि जे नगर निगममे जोड़ल गेलै। आब जखन अखन नगर निगमके बात भेलै, जखन परिसीमन भेलैए, आब ई सब सोचला जे हमरा नगर निगममे भेल तऽ आब हमसब नगर निगममे जे छै से वोट खसायब। तऽ ई सब अपन मतके लेल खड़ा भेलै। तऽ हिनका सबके जखन परिसीमन भऽ कऽ अहाँके मतदाताके जे सूची तैयार भेलै तऽ मतदाताके सूचीके आधारपर हिनका सबके नाम पूराके पूरा अहाँके 545 आदमीके हटा देल गेल। जे पूराके पूरा 545 ई किछुए लोग ठाढ़ छथि, बाँकी पूरे पंचायतके जे छै से सब अहाँके क्रोशित छथि। तऽ की मतलब पंचायतो स्तर पर अहाँ सबके वोट नहि गिरबऽ देलक? कतहु ने कतहु अहाँके मतके छीन लेल गेल आ निगमके अहाँके लोभ दऽ कऽ निगमोके मत छीन लेल गेल। तऽ आगाँ की सोचि रहल छी? आगाँ इएह सोचै जे हमरा आरके मतमे नाम आबे, नहि होतै तऽ हमे आओर न्यायालय जायब, जहाँ जाना होतै जेबै। एहि लए कि बहुत बड़का अहाँ सबके छल भेलै, यानी अहाँ नागरिको रहैत बसुआराके प्रॉपर अहाँ सबके घर द्वार रहितो अखन अहाँ सबके कोनो प्रूफ नहि। हाँ, तऽ हमसब तऽ वही चीज सोचि रहल छियै ने। अगर हम पहिले एप्लीकेशन देलियै जे आपत्ति छलखिन, आपत्ति में हमसब एप्लीकेशन देलियै कि या तो पंचायत में लीजिए आ नहीं तो नगर में जोड़िए। काहे? क्योंकि नगर वाला जो अभी चालू है, पंचायत वाला तो खत्म हो गया, फिर 5 साल हम लोग इंतजार करते रहेंगे, इसीलिए हम लोग नगर में किया जाए। अहाँ सब ने अखन पंचायत में छी ने? नगर में कतौ नहीं छी। कतौ के नागरिक? कतौ के नागरिके नहीं छी। तऽ ओहिके चक्कर में हमसब अथी के लिए तो पेटिशन देलियै, पेटिशन देलियै कि आपत्ति के कलेक्टर के देलियै, चुनाव आयोग के देलियै, सारा जगह देलियै। निर्वाचन पदाधिकारी आब ओहि पर कोई सुनवाइए नहि भऽ रहल छथिन तऽ आगे न्यायालय जेबै। ई सारा कुछ हमरा गाँव के बियोले छै, वही ऐसन धंधा केने छथिन। की लागि रहल है जे मतलब केओ अथी कऽ रहल छथि अहाँ सबके साथ? कोई एहन आदमी है ने जे ई छाँट काट कऽ रहल छै, बुझलियै ने? हमरा आरके देहात में रह देने है ने शहर में रह देने है। कतौ ने कतौ कहि सकै छियै जे पंचायती स्तर पर अगर चुनाव भेलै तऽ ततौ चुनाव के जीते दुआरे ने किछु अहाँके खेल खेलल। हाँ, तब कहलकै देलकै अहाँ और शहर में चलि गेली, आ जब शहर के चुनाव एलै तब कहि देलकै अहाँ और देहात में छी, यानी कतौ ने कतौ 500 वोट के वंचित की गेल गेलै। हाँ, तऽ हम और चुनाव आयोग से आदेश कहै छियनि हुनका जे ओ कोई जे एहन आदमी करे ओकरा पर कानून कार्रवाई किया जाए, आ हमरा और के या शहर में जोड़ दिया जाए। हम और कहीं के नहीं छी, वोट से वंचित छी। कहि सकै छियै जे एखन मधुबनी होइत में है ना, नागरिक रहैत में होत में हमरा वोट के अधिकार नहीं देलक। जो अगर वोट के अधिकार नहीं दे तो हम और ऐसे कोनो सरकार तरफ से फंड से हम और वंचित भऽ जायब, है ना? तो ये हमरा मिलना चाहिए हमरा और के। तो हम सरकार से यह कहै छियनि जे कहीं ने कहीं हमरा और के जोड़ दिया, है ना? पंचायती स्तर पर जे चुनाव भेलैया तऽ काकी नहि गेलियै अपन वोट गिरबै लए? देहातो में ने देने है, ने ओतऽ देने, तऽ कतऽ देतै? कतौ ने वोट? नहि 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 नहि, हमरा सबके वोटे के आ फेर अखन इलेक्शन हेतै तऽ फेर अहाँ सबके हटा देत? हमरा आरके फेर हटा जेतै। हाँ, हमरा आरके नहि देतै। वोट तऽ गिरेनाइ जरूरी छै ने? नहि, केना गिरेबै, केना गिरेबै? तब ने गिरेबै हमसब, ऑर्डर देबै तब ने गिरेबै। तऽ हमरा सबके नामे नहि है तऽ केना गिरेबै? कतऽ नाम देबै तब ने गिरेबै? अपन मत तऽ सब लेतै। हाँ हाँ, अपन अहाँके मत तऽ चाही ने? हाँ, हमरा आरके कुछो नहि दैया, नहि दैया कुछो नहि। नहि दे तऽ की कहऽ चाहै छियै जे अहाँके नागरिकते हटा देल गेलै ने पंचायत में छोड़ देलक? नहि, पंचायत में नहि, हमरा के सबके हमरा आरके सब नगरी में चाहिए। आप रहले नगरे निगम के जहाँ आशा आशा था मतलब पंचायत के टूटि गेलै। पंचायत टूटि गेल, नगर निगम में अहाँ सब चाहै? नगर निगम में नहि रहब तऽ जायब कतऽ? निगम में जुड़ै लए चाहै छी, निगम में जुड़ै लए चाहै छी। निगम में? जी हाँ हाँ, निगम में आप चाहै? हाँ, लेकिन हमरा साथ साथ छल कयल गेल। कुछ निजी स्वार्थ के लिए मुखिया हमरा काटि खोटि के अलग थलग कऽ देल गेल कि अहाँ सब गेली टाउन में, आ टाउन में जाइ छी तऽ टाउन में कहीं मतलब ओकर पते नहि। मतलब कहि सकै छियै जे नहि एहि कात रह देलक नहि ओहि कात, नहि एम्हरो नहि छी, नहि एम्हरो छी। निर्वाचन पदाधिकारी आए थे तो वो कहीं डांट फाँट करके चला गया, जो आप लोग से कुछ नहीं सीझने वाला है 5 साल तक। तो 5 साल तक हम सब बिना नागरिक के, अहाँ सब नागरिकता बिना लेने हैं। हाँ, तो वही का उसी का समाधान होना चाहिए। हाँ, नागरिक बीओलो के, बीओलो के घर पर बीओलो बुला करके लाए थे निर्वाचन पदाधिकारी के, बीओलो के घर पर गए, वहीं से ना अथी चेक किए, ना जनता से पूछे, ना किसी से बात किए, सीधे बीओलो के पास। निर्वाचन आयोग पर बड़का सवाल उठ रहा है। हाँ, निर्वाचन आयोग आए, हम लोग पिटीशन दिए, निर्वाचन आयोग बीओलो के घर पर आए, ना जनता से पूछे, ना जनता से पूछपाछ किए। वोट से हम लोग 500 वोटर जो है, जो हम जो अभी तक वंचित है वोट गिराने से, न देहात में रहने दिया न शहर में, तो इस पर चुनाव आयोग क्या करेगा? किसी न किसी तरह हम लोग के ज्वाइंट करेगा कि नहीं करेगा? हम लोग कितने दिन तक वंचित रहेंगे? तो चुनाव आयोग उस पर कानून कार्रवाई किया जाए, जो ऐसा काम करता है उसको। डिसीजन तो चुनाव आयोग, आयोग बड़का पदाधिकारी है, चुनाव आयोग है ना? जब उसको उससे नहीं होगा तो हम लोग न्यायालय में जाएंगे, तब चुनाव आयोग पर भी केस करेंगे हम लोग, नहीं तो हम लोग के किसी तरफ साइड करे, है ना? हम लोग 500 आदमी किधर के रहेंगे? न किसी फंड ले पाएंगे, न किसी तरह वोट गिराने का अधिकार मिलेगा, तो फिर हम लोग रहेंगे कहाँ? जब भारत के नागरिकता होते हुए, है ना? नागरिक नहीं छी अभी तो नागरिक ठीक नहीं छी, अभी साइड कऽ देने है ना? अगर अखन जनगणना हुआ पंचायती स्तर पर या निगम स्तर पर तो हमरा लगे 545 आदमी कोनो में नहीं जोड़ल। वही लग करके ना बीएलओ और मुखिया के कुछ स्वार्थ के लेकर के हम लोग को ऐसे ऐसे किया गया है, ठीक है? तो इस पर कानूनी कार्रवाई किया जाए, हम लोग को नाम जोड़ा जाए नगर निगम में। की पंचायती स्तर पर वोट नहीं गिरेने रही सब? ना, कतौ नहीं। अखन नगर निगम में जे अखन सब नेता सब ठाढ़ भेलखिन है तो ओहिमे अहाँ वोट अहाँ सब गिरबै ला प्रतीक्षा में छी जे हम सब वोट गिराबी। हाँ, तऽ निगम में जुड़ऽ चाहै छी अहाँ? हाँ, एहि पर कानूनी कार्रवाई कयल जाए जे ऐसन केलखिन। की चाहै छियै मतलब कतेक जल्दी अहाँ सबके जोड़ल जाए? अगर चुनाव आयोग अहाँ सबके बात के नहीं लऽ रहल छै तऽ की आगा मतलब ओहिसँ आगा की केना? की समय बहुत कम छै। हाँ, न्यायालय जा सकै छियै और कथी कऽ सकै छियै हमसब? जतऽ तक संभव छै ओतऽ तक तऽ हमसब जा रहल छियै। हमसब तऽ जहाँ तक छलै चुनाव आयोग के एप्लीकेशन देलियै कि हम सबके हमरा सबके नगर निगम में जोड़ा जाए। चुनाव आयोग आबि कऽ अहाँ सबके कहै छै जे अहाँ सब जोड़ नहि जुड़ बीओलो जो ओकर आदमी छै वही कॉन्टेक्ट जे जिनका थ्रू आबै छै तऽ वो उनकरे दरवाजा पर आबै छै आ वहीं से घुरि करके जनता से आम जनता से पूछि कऽ ने तकर बाद अथी करथिन। आयोग तऽ गाँव में आबि कऽ पूछथिन ने जे जनता सबसे जे अहाँ सब एतेक जे छियै जे वंचित देहात से कऽ देल अहाँ शहर में नहीं छियै तऽ फेर अहाँ सब वोट के कोन अधिकार से केना गिरेबै? गाँव बसवाड़ा पंचायत में ही पड़ता है और बसवाड़ा का और राजहन जो पहले दिया गया है एप्लीकेशन में, वो रजहन अभी 1 किलोमीटर दूरी है रजहन का सीमा और ये जहाँ आप खड़े हैं वो बसवाड़ा है। फिर भी इतना ओल झोल है। हम प्रशासन के कहबनि जे आज जे जल्दीसँ जल्दी अहाँ आगाँ जाउ, चुनाव आयोग लग जाउ। चुनाव आयोगके कहबनि जे हिनका सबके जे छनि से कतहु नहि ई जेना हिनका सबके छल कयल गेलनि, पंचायती चुनावमे हिनका सबके वोट नहि नहि दऽ पेलखिन, नगर निगमके लोभ देलकनि, तऽ हिनका सबके आ नगर निगमके जे अखन इलेक्शन हेतै से हिनका सबके मतदाता सूचीमे नाम देल जाय, ताकि ई सब जे छै से मत देथिन।